साया से मार फसाबै छै। हो एकरा कनिको नहि छै लूरि, कनिया छै कबे लूरि। हो एकरा कनिको नहि छै लूरि, कनिया छै कबे लूरि। एकरा कनिको नहि छै लूरि, कनिया छै कबे लूरि। ई तऽ जग मे नाम हँसाबै छै। ई बकलोल छै कनिया, ओहि बकलोल छै कनिया, साया से मार फसाबै छै। ओहि बकलोल छै कनिया, साया से मार फसाबै छै। दैबा हो दैबा, हमरे चोला उठा ला, नहीं तो एक चोला उठा ला, एक चोला उठा ला। अरे ये मोर दिन हम क्या मोरब? हम क्या मोरब? गए गए अब झाड़िया एना के तो लूर हौ का यह ढंग हौ तोहर। अरे वो भात गिल हो छले चार द्वारा धागा में जल्दी जल्दी पूछो फंसा त- लेलिए। हां, साया से मार लोग पसेतै, ई खाना हम केना का खायब? मुँह केना का मुंह दऽ कऽ। ई साधु संत लोग सब बुझौ त है अहाँ के साफी नहीं भेटत, नहीं। कोनो सा कपड़ा नहीं भेटत। नहीं। यहाँ सास से मार फसाबे लगलिए। हाँ। ओ छाड़ा के हम सब बात कहै छी, सब बात कहै छियै। या तऽ तोहर बाप रहतौ घर में, या तऽ हम रहबौ, हम रहबौ। अबै छी सएह के कहने। सिया के कोने जाओ ना, जकरा कह के कह दो। एक त कह दो के खियाबा, ऊपर से अते बात कह। हां, लोल ने दे दियो ने लोग के मुंह लगा जवाब नहीं करू। हां, त खोरनाठी झिपले छै, दाइ दो सटा दो लोल पर। हां हां हां, हमरा यहाँ खोरनाठी से लोल? हां। हैं? न विश्वास छल, न विश्वास हो, सटा दियो हम। ई पूरा राजपाट हमर है। अच्छा। हम जे कहबै से होतै। अच्छा। पसेलौन से से मार। हाँ। तऽ भात यहाँ खायब, तरकारी यहाँ खायब। कोई बात नहीं। दालि यहाँ खायब। कोई बात नहीं। हम ऐसे अलगे खाना खायब बना नहीं खाओ तू। अलगे खायब। नहीं खाओ। जाइ छी से कहै लए। जा तू। जाइ छियै, ई बहू के चढ़ेने है। बुढ़बा ढोरा कहीं के नहीं तन। एक तो कह धऽ के खियाबा, ऊपर से अते बात सुनाबा। कथी है घर के नौकरानी? हम अपना मिले भत पसा साया से मर पसा। कथी भऽ गेलै? कोन बड़का जुलुम भऽ गेलै? कोन हम पहाड़ तोड़ि देलियै आ कोन घर रहै बेच देलियै? साथ चिचिया कऽ गेलै हँ, कह न गेलै। सिया के कह, सिया हमर कथी करतै? आब आधा मनसा के कोनो बात जे कहलकै तऽ जाकऽ घर बंद कऽ के हम चौकी तर सुति रहबै, बेसी बजला तो। हँ बौआ, सबटा मसुरी के इकट्ठा करू, जमा कऽ के आ दौनी करबै के छै। आ तै कुतरिया करबा दै के है। हँ हँ, बुझलियै? की कहै छी भाईजी? धरू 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 धरू, पकड़ू। बाबू कहलकै नाश्ता कऽ के आबै छी, आ से देखियौ बाबू अखन तक एलै? अपना आर पर छोड़ि देने एको रत्ती बाबू कोनो चीज पर चाइक नहि। चाइक नहि रहै बाबूजी के। बुझियौ तऽ अकेला दुनू भैयारी एतऽ खेतमे अपन फाड़ि तोड़ि रहल छी, आ से नहि होइ है बाबूके। कनि आइए, कनि संग साथ दऽ दै छै। खेत के खाली कऽ के आ मूंग बाउ करे के छै। तऽ हाल तऽ नहि है, तऽ पटबै पड़त भाईजी। से पटा देबै ने? हँ, पटबै पड़त। नहि पटेबै तऽ फेर जनमबो नहि करत मूँग, बुझलियै? पातर के उनके नहि दैहे। हँ। रौद लगी तऽ एकदम खाली हेतै एकदम। हँ यौ भाईजी, एकदम खरेबे कर। अरे बाबू अखन तक नहि एलै? हँ, कखन एतै यौ? क्या जुग से नाश्ता के कते देर खाइ छै से कोनो अथिये नहि। बाप रे बाप। हाँ, मसुरी जेना छै उखाड़ कऽ आ दौनी करा कऽ आ दालि दी पिसवा कऽ जे बहू खेतौ दिन राति, दिन राति। अरे कपड़ डरुआ, बहू ने तो सामान में रहै हौ। ओ बहू ने तो सामान में रहै हौ रे। की भऽ गेल तोरा? कथी के तोरा अथी? अते एडवांस मौगी जे एहि साया से मार फसाबै छल, ओकर साया से मार आँय। आ बुझी तऽ ओ भात हम केना कऽ खायब, ओ तरकारी हम केना कऽ खायब जे साया से मार फसेतै? साया से मार फसबै छलै? हाँ, साया से मार फसबै छलै आँय। केहन बात करै छ? ये दोसरा कपड़ा नहीं घर में? आ कहते तऽ हम धोती फाड़ कऽ आधा दऽ देतियै। कहते तऽ हमरा अखन डोरिया पानि दूगो फाटल है टाट पर रखल, वएह उठा के दऽ ओ देतियै। कथी लए कलंक जोड़ैत रहै छ हमरा कनिया के? हाँ, केहन चुकन हमर कनिया तोरा साफ सुथरा खाना बना के दै ह बेचारी। हाँ, आ तब तू कहै छ साया से मार कसबै। इएह तू कलंक जोड़ैत जोड़ैत हैया बड़का भाईजी के कनिया के तू बेला देने छल। हाँ, कखनो कहै छलक नाक में नकटी खोंटि के आ तकर बाद आटा सानैया। कखनो कहै छलक झाड़ा फिर के आबै तऽ हाथ नहि धुअैया। कखनो कहै छलक केम्हरो से आबैया तऽ ई नहि करैया। हाँ, हर जे हमेशा करतै कलंक से जोड़ैत। कहबै नहि। अरे तोहर बहू जे सोना हवा, हम कथी छियै? कथी छियै हम? आँय, हम अधला बात कहलियै ओकरा? अधला बात कहलियै? देख, ओहि कनिया के बाहर निकाल घर से। हम ने ओकरा रहे देबो घर में, नहीं रहे की देबो। बाजै छ बाबू? ई की बाजै छ? सीधल निकाल, ई की बाजै छ? रे सरबा तोरा बहुत तेहने छलौ का तेहने तू छलौ तऽ सबके कहै छै खराबे छै जे झाड़ा फेर छलौ तऽ पानि छुआ नहि कर अपना बड़ हाथ नीक नहि है। मटियबै छलौ आँय आ वएह का हाथे जे आटा सानि सानि छलौ का आँय हाँ अपना बड़ नीक छ नाक में अंगुरी कऽ कऽ तकर बाद जे तरकारी भूजै छलौ बिटंडी जे पादैत रहैया जखन तखन बिटंडी जे हम कहाँ पदै छी बिटंडी हम आँय कन्या के निकालि दिहे केना तू कभी बाप के बात रे हर केना हमेशा कभी खाली आँय? नुक्स से निकालैत रहता नुक्स से निकालैत देख बौआ हम चेता दै छियौ आज दिन के बाद दोबारा एहन बात हम देख लेलहुँ अपना आँखि से तू ही रह घर में कि हम ही रहब है जा हम ही रहब जा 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 जे अपन हाथ से कर जा निकल कि दुनू सरबा जे है बाऊ के पैठल रही है बाऊ के बुढ़वा कुछो नहीं बुढ़वा कुछो नहीं घर में आँय? बुझिए तो भाई बहन के सबके भाई के खराबे कहै छै ये नीक हर कहियो हमेशा नहि। नुक्स से निकालैत रहै कन आ नहीं ते तोरा कनिया के नुक्स निकालैत निकालैत बेचारी के घरे से निकालि देलकै। सहिए में निकालि देलकै एनाहिते अब नहि चाहे कन कि हमरो बहू के नुक्स निकालैत निकालैत हमरो बहू के घर से निकालि देलकै। बुझक तऽ नीक काम तऽ कए लेतै खराब काम में तऽ जादे दिमाग रहै छै अगना गेल एखन एक सोचैत रह काम धंधा करता से नहीं अपना काम में लागल रहता से नहीं तो नुक्स निकाले पर रहता कन मौगी की करे है नहीं करे है कथी से की केलकै नहीं केलकै नाक खोदि के आटा साने है कि भाई की करे बर भाई एहन कहूँ आदमी भेलै ये एकरा कुछो नहीं भेलै एकरा बौआ के घर से बाहर निकालि दै छियै हम हाँ हे हे कहाँ गया हे देखियो देखियो बौआ छै बस सुतल है बुढ़ा चक्रिया चक्र चिचिया कथी लाय ई मोछा ना के सुते वाला है त सुत के कथी फेंक दिया एहि पर हम सुतै छी का त की भेलै त बाप रे बाप ई कथी छथि कनिको ज्ञान नहीं है ससुर भैंसुर के बिछाना पर केना मोले के सुति रहै छियै बोले ना जरा पंडा जी छथिन अपने उतारिया बता हम एहि घर में आने अहाँ के नहि जा कथी कहलखिन जा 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 अतः से सब्जी उठा के आबत ना बजा हाँ ई हमर घर दुआर है हम घर में रह अच्छा हाँ। आने की जर जुआन जाओ पथाना पर रहेला आई बुढ़वा बुढ़ोरा घर में कोनी में घुसियाल रहता हमरा पपिया ई मौगी के घर में रखे के नहीं है अच्छा, हम है घर जे पर सास भी आए। मार पसेतै आ ना खोद के दे आटा सनतै अच्छा। हाँ हमरा एहन पुतौ नहीं चाही एहन पुतौ नहीं चाही निकलू घर से बाहर घर से कोई बाहर बात निकलू नहीं हमरो एहन ससुर ने चाहे बजकरा वाला हां जे बात बात में डांटे बात बात में बजे यहाँ निकल तू यहाँ निकल यहाँ निकल जाथुन यहाँ यहाँ जाथुन बुझिया घर में हम रहबै बथानी पर ई रहथिन आप जे घर में आलखिन त ई टांग पकड़ के ए, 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 ए। हमरा घर जेबै हम हां बुझिया सीधे बुझिया हम ना घर से हाँ। निकालै छी चुप हम कर जाउ। आय रुकू रुको कथी रुको दो लोग के हम कहै छियै सब बात सब बात के कहै रुकले छियै आय ई धोतिया के बेटी घिसिया घिसिया के मारलक हन मरते नहि ठेल देलक मरते हन नहि आय करनी पर में ई दुनू करनी बेटे पर। ने सरबा नीक है का बेटा एहि दुआरे हम नहीं पुतहु अपना से मारि कहाना खाइ छी। बड़ चिकन ताहि दुआरे पुतहु से मारि खाइ छी जा हाँ? की भेलै ये की भेलै अहाँके की भेलै? काका की भेला रे बाबुआ रे पुतहु हमरा जे है ठेल देलक हन बुझलियै खेलतै नहि अंगना से बाहर आबि गलतिएबो करतै आइ। हमरा लग बजै आबै है आ घिसिया के हमरा अथी केलक हन का ठीक केलका तोरा ठीक केलका अरे सब दिन लोग के तू दुसला अब करवा के कर बुराई एकदम सही एकदम सही अरे सब दिन लोग के तू दुसला अब करवा के कर बुराई आ तोहर पुतहुआ तोरे घर में देलका बैंड बजाई अब की करबा हो ढोरबा हो काका अब की करबा तोर पुतहुआ देलका बैंड बजाई मांगला हाँ एकटा तू जे है हमरा जे है अथी कऽ दे कथी बुझलही मटिया तेल आनि कऽ हाँ। आ देह पर छीट कऽ सलाइ बारि दे सलाइ बारि दे हम नहि जिंदा रहब अच्छा, तू हम हमरा- जग में नहीं रहब तू हमरा फसावे ला चाहे छ आँय मारबा तू हमरा फसेबा अरे माटिया ई के अधला छेद। बात हम अपना पुतहु के कहलियै हम जब अहाँ के नहि होइ है तऽ लाउ ने हम ही मटिया तेल ढारि दै छियै देखियो देखियो बुझला ने एना नहि अखन तऽ मटिया तेल ढारि के आगि लगा देबै अखन के ए डायलॉग में ना ई बात हम कहलियै जे अहाँ हकीकत में यहाँ मटिया तऽ तेल डायलॉग के हम हकीकत कऽ देबै ना हमरा से जवान अरे काका, लड़थिन लेकिन तोर- अच्छा हिनकर हिम्मत हमरा से जवान लड़थिन देखै छी, तोरे चाल आइ काल्हि के मौगी छियै गाँधी बनि चा, कऽ चा, रखने छी चा, सब चा। हिनकर शासन है की भेलै की भेलै किया एते यहाँ सब कर रहल छी शर्मा सब तोरा का सब तोरा का आओ चरमा ए बाप रे देख मर जेतै ए मरि जेतै बाप रे आओ काका ए खून बहा देबै सरवा के। यह बहू के बाप चढ़ेने के यलुआ हमर की दोष है? यह बहू के चढ़ेने है। आय तोर बहू हमरा मारे वाली रे, हमरा मारे वाली। बिटंडी पदवा तक की करता? हां, कहियो कनी उनटे का धक्का खाए ला दियै। कोन बिटंडी पदलियै हम? ई जे साया से मार पसेतै, ना खोद के आटा सनतै, ओकरा हम कहबै नहीं बात। जा सुन, छोड़ू ना, जा सुन, जा सुन पठानी पर, जा सुन पठानी पर, जा सुन। छोड़ू ना। रह तू सब घर में राजभोग भोगते नहीं। हाँ। भोगते नहीं। हटाओ हटाओ। अखन छट छट करबै, छट छट। भाईजी, तू ई हट, बुढ़ारी में हट ना। छम करेबै हम, कहना शांत भ करो मार बाप। हाँ, तऽ किया नहि तू छचर करबे का? आइ से यहाँ भेलै पत बलवा, हम तऽ नंगटे नाचब नाच, तऽ खूब नंगटे नाच ना तू नंगटे करते ना। हमर से यहाँ भेलै कत बलवा, हम तऽ लंगटे नचबै ना। हमर से यहाँ भेलै कत बलवा, हम तऽ लंगटे नचबै ना। जबै ना। एकरा तऽ ऑर्केस्ट्रा में चलि जाके चाही, ऑर्केस्ट्रा में। बाप रे बाप, छल छल कर, छल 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 छल। छल छल करबै, छल छल करबै, छल छल करबै। हाय हाय हाय। ये रे भाई, शरम विचार नहीं है। गला करतै ओकरा, हाथ में पूरा बुढ़ोरा के लाजो एकरा। बना ले घर के तू अथी, बाईजी के कोठा बना ले। भाई, एक नंबर से बना ले मौगी बाईजी के कोठा। बनतै। मौगी जका झगड़ा सही में करे सठिया जाइ। है। बनतै हे। मुँह वाला सठिया राजा जी जरा नचबै, हम राजा जी जरे अपन सैया जी जरे नचबै। चलू। जाइ छी हम मंदिरे पर, जे पोछा लगायब आ ओतऽ कीर्तन भजन गायब। फालतू के तू ते लेकिन हमर घर में नहीं तोरा त एगो पुतौ तोरे चक्कर में भागि गेल। चल चल चल।